हमहूँ सब तोहर दुश्मन छी। हाँ सूरज, हमरा सबके माफ कर। हम सब नहीं जानै छी कि प्यार कहल छी एते बड़का एपिसोड बनाए मुदा बस फिक्स हो गया। चल हे पाटिया साबित कर देलक। ए हटा के ना साला, तू ही धक्का मारता। अरे शांत रह करो। ए बच्चा चल एक्शन। जाना। हमको एक था इंसानियत के फर्ज अदा करना। जहाँ ले जाओ बस ले जाओ मोटरसाइकिल पे बैठा के। आसो इधर आ जाओ। तू जा। हां चलो। ए ये छै रे, रे तोरा हिम्मत केना भेलौ रे हमर गाड़ी के सामने ठाढ़ होय के? रे सकलो तो दिखा। 5 6 7 गो। तोहर जवानी पर चलै छौ मीटर, अभी त उम्र छौ 16 के भीतर। तोहर जवानी पर चलै छौ मीटर, अभी त उम्र छौ 16 के भीतर। अपन दिल में हमरा बसा ले गे। बढ़िया लग रहा है प्यार ना। क्या है समाधान? बात बतिया दे। मुखिया जी देख अरे शिफ्ट कहाँ कर दिया? अरे वो हो गया बाद वाला। रोलिंग गो। प्रेम कहल चीज कौनो इज्जत प्रतिष्ठा और मान मर्यादा पर पड़े वाला बात नहीं होते। और रहल बात शहर के, तो की शहरे के आदमी प्रेम कर सकत? ओहि दिन बजरंगी जे हमरा मारलक, अहाँ किया ना सामने एलो, भागि गेलो। सूरज, सूरज हमरा माफ कर दिया, हमरा माफ कर दिया। आगे से नहीं हो, आगे से हमरा से कोनो गलती नहीं है। माफ कर दी तू का माफ। तोहर बाप हमरे भाई के मार देली, हमरे भाई के तरफा तरफा के मार देली। तोहर बाप का गेले रहा हमर भाई, का गेले रहा जब तू आउट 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 out out. हौरे चलो दहिने से। अरे यार पागल थे हैं। नहीं पागल तो यार यहां पर काम करे जाओ। तो वो पर डिस्टर्ब कर रहे, काम हुआ और लेकिन यहां और है। हां मंटू बिहारी फ्रेम में आ गए। आओ आओ जा यार क्या चलो देख चलो चलो।